नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। बेंगलुरुसँ दरभंगा आबि रहल स्पाइस जेटक विमान एकटा पैघ हादसाक शिकार होइत होइत रहि गेल। कतेको यात्रीके घायल होबाक सूचना सेहो अछि। असलमे बेंगलुरुसँ दरभंगा लेल उड़ल स्पाइस जेटक एस जी 493 विमान उड़लाक 1.5 घंटाक बाद टर्बुलेंस जोनमे पहुँच गेल, जाहि कारणे विमानमे बैसल यात्री लोकनिके जोरदार झटका महसूस भेलनि। यह झटकासँ समस्तीपुरक दलसिंह सराय निवासी विक्रांतके हाथमे चोट लागि गेलनि तऽ आरो किछु यात्री लोकनि घायल भऽ गेला। लगभग 1.5 मिनट धरि महसूस कयल गेल झटकाक कारणे यात्री लोकनि भरि रस्ता डेरायल छलाह। एहि बीच यात्री लोकनिके पायलट आ एयर होस्टेस दिससँ लगातार सुरक्षा संबंधी दिशा निर्देश देल जा रहल छल आ यात्री लोकनिके सम्हारबाक कोशिश सेहो कयल जा रहल छलैक। एतबे नहि, एहि विमानके दरभंगा एयरपोर्ट पर लैंड करैत काल सेहो खराब मौसमक कारणे बड़ बेसी समस्याक सामना करऽ पड़लैक। लमसम 0.75 घंटा विमान मेघमे मडराइत रहल आ तखन जा विमानके दरभंगा एयरपोर्ट पर सुरक्षित लैंडिंग भेलैक। लैंडिंग के बाद यात्री लोकनिके जान प्राण एलनि। यात्री लोकनिसँ भेटल जानकारी अनुसार स्पाइस जेटक एस जी 493 विमानके बेंगलुरुसँ बेरू पहर 12:50 में उड़ि 3:30 में दरभंगा उतरबाक छलै, मुदा फ्लाइट बेंगलुरुएमे लेट भऽ गेलैक। 1:30 पर विमान बेंगलुरुसँ टेक ऑफ केलक आ उड़ानक 1.5 घंटाक बाद पायलट सूचना देलक जे ई विमान टर्बुलेंस जोनमे पहुँच गेल अछि। तकरा बाद विमानमे अचानक झटका महसूस होबऽ लगलै। झटका एहन जे लगैत छल जे कोनो खादसँ भरल बाट पर बस चलि रहल अछि। फेर की, यात्री लोकनि घबरा गेला आ जाधरि विमान लैंड नहि केलक ताधरि सभक हदास उड़ले छलैक। हालांकि एहि घटनाक पुष्टि एखन धरि नहि तऽ विमानन कंपनी केलक अछि आ नहि दरभंगा एयरपोर्ट दिससँ कोनो उल्लेख भेलैक अछि। जनतब दी जे तेज हवा आ कि बिहाड़ि उड़ैत विमानक पंखीसँ जखन टकराइत अछि तऽ एयर टर्बुलेंस होइत अछि, अर्थात विमानमे ऊपर नीचा झटका लागऽ लगैत छैक। खराब बाट पर चलैत बस गाड़ी जकाँ उठा पटक होबऽ लगैत छै आ उड़ैत विमानके एहिसँ बड़ बेसी समस्या होइत छैक। एकर अतिरिक्त टर्बुलेंसक स्थिति खराब मौसम जेना बिजलौका आ कि भारी बादलक कारणे सेहो होइत अछि। तऽ ई एकटा बड़का खबरि जे बेंगलुरुसँ दरभंगा आबि रहल स्पाइस जेटक एस जी 493 विमान उड़ैत काल एयर टर्बुलेंसमे चलि गेल, जाहि कारणे विमानमे अचानक झटका महसूस होबऽ लागल। किछु यात्रीके घायल होबाक सूचना सेहो अछि। हालांकि एखन धरि विमानन कंपनी या फेर दरभंगा एयरपोर्ट दिसक एहि घटनाक कोनो उल्लेख नहि कयल गेल अछि। मिथिलाक हाल खबरिसँ अपडेट रहबाक लेल मिथिला चैप्टरके सब्सक्राइब करी। अपने लोकनि अहिना मिथिला चैप्टर देखैत रही। जँ एखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब अवश्य कऽ ली, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरि सँग हम अपनेके अपडेट राखि सकी।